ई धोतिया के चक्कर में झगड़ा करे ई धोतिया के बेटा के निकल देबै। ई करी के नहीं मरते जे हमर साई के कत मर जतै। ई धोतिया के चक्कर में खाली झगड़ा करे हमर गे तू गे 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 तू। आइ न दरभंगा लाइट हाउस में बढ़िया सिनेमा लागल है पता है और में खेसरिया के एकदम पारिवारिक फिल्म लागल है और बढ़िया से फुल देखबे एकदम फुल मस्ती कऽ के तकर बाद देबे चलो, वहाँ पे लाइट बढ़िया से हाउस में, फिल्म लाइट देख के हाउस में, निकलबे हमर सपना। पिज्जा बर्गर गोलगप्पा जे खाए के होत से खिला देब की अब भी केला नाम ले छे बाप रे बाप हमरा त मुंह में पानि आ गेल कसम आ से तऽ कहै छी पानि ले तऽ की जे भऽ माय गेलै के ओ पानि के पी जाओ फिर से चलबै ना तऽ खिएबे करब की बुझलियै हे एक बात कहू रसगुल्ला बड़ पसंद है बाप रे बाप रसगुल्ला रसमलाइयो खिला देब चलो चलू कोई नहीं बाप रे बाप जे माय चलू। माय। जे ठीक है हाँ की बुझलियै? कुछ ना हाँ बस भऽ गेलै एगो सुन ना बात कहू अहाँके हम हमरा जे बड़की दियादनी जे है जे बाप रे कोन यहाँ देखे जोड़ा धोचिया बाप रे एते जे सिंगार पटार जे हम कऽ लै छी से ई तऽ आर ओकरा तऽ हम आर जरा देबै देखियौ हाँ ना। जरा ओहि समय कमी ई नहि जे साड़ी फर्स्ट वाला पेरली हन उ देखत और जरत बाप रे ओकर सैह तऽ देखै गजरिया भंगरिया है की करबै अहाँ सबके सैह तऽ सबके मिला बाप रे चलू ने। हमरा तऽ सब कुछ के सुख दै छी जाबियो ना गे सुनो माय गे। आ ज्यादा उ नहि कमाई हमर भैया तैसे की ओकरा बात पर ज्यादा ध्यान नहि दियो अहाँ फैशन में रहै छी अहाँ रहू आ जरे तऽ जर दियो ओहि बात के सो नहि करे के चलू ओकरा के उ हमरा की देखत बाप रे अहाँ ऐसन घर वाला उ कहाँ बूढ़ झूठ बूढ़ बोलते तऽ बाप रे मुँह पकड़ के उधार देबै हम चुपू ई सब बात नहीं बोले चुपू छोड़ दियो है नहीं तू नहीं होत कहूँ यो चलो चलो, अपना चलो। जतरा खराब हो जात पता नहीं आके एक मिनट। एन के एन संग जेबै जे हाँ रुक जाओ ए, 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 जा जा कहाँ जाइ छै गाड़ी लऽ के? गाड़ी लऽ के बाजार जाइ छियै बौआ सुन हाँ सब कुछ तऽ बंटवारा भऽ गेलो हाँ गाड़ियो के बंटवारा कऽ ले आब तू बंटवारा पर कथी ला उतरल छ तऽ तू जाइ छी फिल्म देखे ला कि हम अपना हमरा तऽ शौक है जे हम अपना घरवाली के फिल्म देखे ला लऽ जाब रे आब तोहर क्या दिन के जिंदगी है जे तू बंटवारा के बारे में अरे। सोचे छ तू सोचे तोरा पढ़ा लिखा के यहाँ शरीर कहाँ से कहाँ कऽ देलियो त की करबा तोरा पता नहीं तोरा कऽ जांच देलक करा के लिए तऽ डॉक्टर दिक्कत कहलन कि कहाँ है? इतना नहीं दारू पिया है इतना नहीं दारू पिया है कि वो किडनी काम करना बंद कर दिया है केकर किडनी काम करे के बंद कर देलकै नहीं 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 भाव भाभी आगे नहीं सुन लेल को एकरा किया कहती छै तू हीरोइन से कम नहीं है तू ई सब बात के तू चुपचाप रहा केकरो कहन तू तऽ साला कहि देलही जे हम ये नहीं, ये नहीं। कथी के- हमरा नहिरा में के कुछ भऽ गेलै या की न उ दोसरा बात कहै छलै कम तू बाबा ने छाल त करे वो किडनी फेल भ गेल से कहलन तो दूसरा के बात यहाँ पर लाबे के की जरूरी है आ यहाँ कथी करै छियै हां हां ठंडा लगै छलै तऽ कहलियै एगो सिगरेट पी लै छी भाभी बार बार कहै छै कि सिगरेट गांजा नहीं पिय दारू नहीं पिय की जाने के लिए केहन बैसते आदमी है एते सुंदर- आई सबके थूक धरे छै ते ओने ये छोड़ू ना ये चलू ना घूमे ला अपना सबके एते सुंदर जकरा घर वाले रहते से सब कुछ सब नशा छोड़ देते आ तू नशा पर तब्दील भेल छ फेंक रे लाज ने भैया खाना फेंक ना। पकड़ा पर फुटा देखले हमरा 16 रुपया नुकसान कऽ देलकै तू 16 अहू अकरे बात पर आबै कथी छै हमरा आँखि बटर बान्हले है की नहीं देखै छियै हम से ना कनी थूक दऽ दियौ भगवान भाभी सब कुछ करू लेकिन आज के बाद पिया हुआ कुछ ना से पानी के लिए तो हम छोड़ के भाग जाए हाँ, पक्का बात हाँ। अभी हमरा 75 गो मर्तबा है रखे वाला 75 गो तब कथी? बाप चुप रे रह ठीके तो कहया तू तू अखनी एते सुंदर भौजी है तब तू ई गांजा धरा तोर मांग भांग पिए छ किडनी खराब भइला पहले से की बुझल चलू हम अहाँ के की कहले कि हमरा नहिरा जाके चलू गाड़ी लगा हमरा पहुंचा चल नहीं तो सुन ना कथी हे, सुन ना ई अहाँ केना बाजै छियै पहिले हम जेबै पहिले कहाँ हम जेबै एलियै अहाँ? आब हम सब यहाँ फिल्म देखे ला भौजी के छोड़ के आबै छियौ ओहिके बाद तू सब जइया फिल्म नहीं पहिले अहाँ देखथुन पहिले हम दुनू निकले घर से तऽ पहिले हम दुनू जेबै अहाँ किया जेबै हमरा भाई के छठियार हम जाए कथी के चल ना चल चल हाथ पर आब ओहि कथी है ई तऽ हमरा देखै मुँह के के छम कपड़ा है छिकनी है छम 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 चिकनी लाल का से सोनपुर मेला से उठा के हमर नाम है कुदकी हे भैया सुनो ना बाप रे। सुनो ना की है ना बुझल ना चली कनी अथी कनी मतलब दूसरा एनवायरनमेंट से ना त कनी हाई फाई फैमिली से त कनी ओनाहिते है तू जो हाय फाई फैमिली से त लाज शर्म धोखा पी लाजो शरम जते धोके पी जतै। गे धोचिया यहाँ। गे धोचिया तो तुम्हारा देख के के जरे छै देख के सब हाँ, देख के तू जरे छै लाज के बात हमरा गे धोचिया हमरा सामने घर वाले के गाड़ दे हसे अहाँ के पटवे के कोशिश करे चाहे कि हम ओकरा पटा ली हाय जो ओकरा संगे त हमरा घर वाला सुंदर हमर घर वाला है ओकरा त पुछबो नहीं करबे हम त हां बड़ी लोग के झाट देबे ओकरा ना देखियो आ झगड़ा के ना के लाज शर्म है ओइ दिन अहाँ टक टक तकैत रहे डांस क के वीडियो बनबैत रहे त मैंने त की हमरा कथी के शरम बाप रे हमरा त से को सब कुछ कर हमरा कथी के शरम पढ़ा लिखा के यहाँ शरीर कहाँ से कहाँ कऽ देलियो त की करबा त का दिन के जिंदगी हो हमरा क्या तोर जिंदगी रे रे कथी भेल हमरे क्या जिंदगी रे सुन हो सुनो ना क्या दिन के कथी जिंदगी रे हो सुनो ना तू तखन तऽ भऽ गेलै जे किडनी फेल भेलै ई भऽ गेलै तऽ की भऽ गेलै हँ एते जे दारू पीबह तऽ तोर किडनी फेल न होता कमाइ छियै तऽ पियै छियै की भेलै देखियौ मजार रुक जाए भाभी अभी बात आप बताओ चलो ई गाड़ी है सब कुछ बंटवारा बिक भइए गेलै अब भैया के अब क्या दिन के जिंदगी है जे एते टेंशन ले है कोई कि अच्छा भैया के क्या दिन के जिंदगी है एहन बात केना कहै छै ये अहाँ के जिंदगी के बड़ ठिकाना ये ये हमर सागे बात क्या बोलै छी ये चुप चुप हाँ, सागे केहन बात क्या बात बोलै कहै छी छै कि जे कई दिन के जिंदगी देखियौ है ना देश के अहाँ के कनिया कई दिन है के एक तो जिंदगी है बुझा है जे भैंसुर है जे कुछो दूर लबुरी है तुम्हारे में तो कितने छाड़ा मर्दा बने रहे रखनी लबुरी है हे, ई बात हमरा बोलबै के पहिले कहै छियै कहै नहि लबरी है कम्बे ने कटेबे हमर कम है देखो नेट वाला साड़ी पहिन छियै हमर साके कमारे फेर छी हम कि तोरा कमारे फेर छी हम देखिए साड़ी किसानियों कऽ के किसानी कऽ करके आ मजदूरी भी कऽ के देखिए हमर घरवाली के साड़ी भैया देखी भैया सुना हाँ यौ एने कोनो सुन किछु कमी नहि धोती भेलै। हमरा पहिले से जोड़ा ए तब तुम्हारे मरबा दुनू साहब बाप के नहीं कि ठीक कर बीच के पीच देबो हम बीच के पीच देबो ओए, चुप ना कथी भैया है? तोर घरवाली हीरोइन से कम नहीं है के मतलब की चुप ना, एते सुंदर छी रास्ती से तोरा जे समझावे से समझा ये अहाँ जाओ हम खाना ये सुन ये मोबाइल पर मेरा बात पूछो मेरा बात ठीक है बात करो क्या दिन की जिंदगी हो क्या दिन के जिंदगी है? कथी भेलै मरे? क्या दिन के जिंदगी रे? हो सुनो ना क्या दिन के कथी जिंदगी रे? हो सुनो ना तू तखन तऽ भऽ गेलै जे किडनी फेल भेलै ई भऽ गेलै तऽ की भऽ गेलै हँ एते जे दारू पीबह तऽ तोर किडनी फेल न होता कमाइ छियै तऽ पियै छियै तऽ की दारू दारू पिए छ तारियो पिए छ भांग पिए हमरा छ जे मन होतै से पियो जब हमर घर वाली हमरा खुद तऽ तू कथी ला बीच में इंटरटेनमेंट मारे चाह हाँ तू वह द्वार कस तोरे उ किडनी काम करना बंद कर देलका हन अच्छा। दूसर को बंद करता उ जितने जमीन जायदाद है सब बुझो कि हम हथिया यहाँ पर तो लगले वह करबे करबो कन मत रे तोरा भोग देबो हाँ तोरा भोग देबो ए तो हमर घर वाली राज करते रे हम मरियो जेबे ने तऽ हमर घर वाली राज करते सब अपने लेबे चल जेबे। तोरा तोरा तऽ हम कनिया तो हमरा साथे कर रे हमरा साथे के माय के माय माय के साके माय माय के माय के छोड़ा नहीं भाभी ये देखी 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 माय के ये छोड़ा ये माय ये माय ये ये साके में ये देखियो के छोड़ा कर के साके में ये माय ये माय ये उठ ले ये हमरा कहल तू मार दे सब हम हत्या लेबै हम देबै ई धोती के चक्कर में झगड़ा कर ई करी कमा नहीं मरते जो हमर साके कत मर जाता ई धोती के चक्कर में झगड़ा करे हमर साके देख लियो अभी फाड़ मर जाता देखिए कुत्ता ने खुल चल जाता तू बुढ़वा था तू ओते घमंड कर तू बुढ़वा था जीता रे उमरे तो मुस्तरा के बात देखे में बुढ़वा तोर मर तो मर तो बुढ़वा तोर सुना सुन हे सन की वाली तो छे सन की वाली छे अच्छा सन की वाली तो हमर साके के मार धन सोना साके से शरम भेलै जे भैंसुर के मारे है पंचायती में थोड़ा थाना उतारबो चल आगे तोरा जे करबे करेगे तोरा भाई के खा देबो करी के तोर सेना के खा देबो बुढ़वा सेना के तोर बुढ़वा सेना के खा देबो हम चुप चुप सात गांव के बारनी से जा नहीं चुप कर बुढ़िया काके चल ओकरा पार्टी में छोड़ चल ना जो भाग यहाँ से भाग ए सुन ना सुन ना गए मम्मी सुन आ जो गे तोरा पुलिस के बुलावे के हो या कलेक्टर बोला तू जकरा तू बोला ले गे बाप रे हम त एके गो ठुमका में सबके पता है। तू हमरा ने भी देख ऐ, ली चुप ये। ये चुप ना हमर नाम है ठसकी बाप रे ये ओकरा जाय दियो ना ओकरा जहाँ जाके तोरा जाय धोचिया के तब पकड़ ली ना तोरा चुरकी उपार दे हम हमरा उ चिन्हल के का धोचिया हम अपने चिचंगबाद खेलबाद के छौरी छी लड़ाई झगड़ा नहीं करे के भैयारी में सब लड़ाई झगड़ा हो ना तो गांव अहाँ के नीक लगे है हमरा ने नीक लगे है अहाँ दुनिया भाई में कुछो करू उ सब बात नहीं है ई सब बात का ध्यान नहीं रखो आखिर- अब मम्मी आ ना गई सुन ना कहै छौ दूर देखली भैया भौजी मिलके झगड़ा कऽ लेलको देखी जाइ छलै एक बच्चा रह देखी झगड़ा कऽ लेलको है अहाँ चुप रहू ना आगे अहाँ जाबे जाओ सुन ना। जाओ अहाँ बड़की तरह जाओ बड़की तरह। जी भैया झूठ फूस के झगड़ा कऽ लेलको आ भौजी दुनू मिलके झगड़ो कऽ लेलको उठा दुनू गेलो हन पुलिस ना गेलो हन बोलबे ला ये तऽ अहाँ की कहै छी अहाँ जाओ के तऽ जाओ अहाँ कथी है हमरा अहाँ जमीन बाँट के दू अहाँ तऽ अहाँके सब चाल है अहाँके सब गुरमिंटी है हमर सह के मारि खिया दिलियै अहाँ अहाँ किया ने जमीन बाँटै छियै जमीन से बाहर दिए से खाइ दे एगो बेटा के पड़ले कुमार पर तक ई ना के बेटा है खुद के बाजी केना केना मम्मी केना कर छै देखो तऽ भाई है हर बात तऽ सुनू तऽ अहाँके ई भाय नहि है तऽ एकरा नहि अहाँ खिस्सा देबै जरा झगड़ा जे करब दुनू भाई मिलके अहाँ से देखियौ तऽ पहिले अभी अहाँ खिस्सा सब अहाँ अहाँ खिस्सा करै छी आ देखो माया की कहत हम छोटका बेटा के दऽ देबै सब हिस्सा जमीन बाँट के दऽ देबै तऽ ई जाओ ना, दुनू अहाँ जाउ खेले छा कर जा हे हां मम्मी बच्चा कथी ला ठेल बच्चा की है अहाँ सब कुछ कराबै छी अहाँ तेरी मेरी कराबै छी तेरी मेरी हमी करे से तऽ बोलै छियै छी। करे छै झगड़ा चारू में आ करे हमरे सोने है किया सोचा बाहरे में रहिया घर में गोबर रही। जमीन जथा कीन के किया जे बाहर में रहबै कह के ले बियाह ही आ रहबै बाहर में तऽ दुनू लड़ाई केला करे छै मम्मी के मन बिगड़ जेतै तऽ फिर सब ओकरे लिख देते छोटकी के सुन ना मम्मी नहीं नहीं कोई दिक्कत नहीं घर में नहीं तो होइए ठीक है तू टेंशन हाँ, मत ले माय, आ, हे तू my, हमरे में रही है हे my, my, हमरा माफ कर दू, ठीक गोर है लगै छी, तऽ। तू हमरे में रहिया। हाँ, तऽ ये हमरा- बौआ एगो तऽ ओकरे शादी कर एकरो एकरो एहि बेर बियाह कराइए देबै तो टेंशन नहीं ले भाई मम्मी सबरा मिल जुल के मम्मी अहाँ से गलती होला माफ कर दू हमरा मम्मी गोर लगै छी कोई नहीं अहाँ बड़की भौजी गेलै केस राजा दियौ कोई ठीक हो। नहीं फिर सबरा एक मिल जेबै की दुनू करबै जो ठीक जो। बच्चा के लिखा लिखा दे जो एने मम्मी एने एने बने दुनू के बेलगा देला उ दुनू दया से कर देलन बियाह हाँ। अपने बाबा लऽ के ऐश करे हो तोरा के देखभाल करे हो नहीं। तू हमरा एना तीन हजार जाए नहीं करिहा नहीं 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 करवा हाँ हाँ तू बच्चा- गरीबे घर के करिहा बढ़िया लड़की करिहा बुझली हाँ। से तोरा देखतो सुनतो हाँ ठीक है बेटा ई दुनू तो तोरा आधा दे गेल गेलो तैया से लेली कह के तैया से हाँ तो सब कटाऊ ले बढ़िया बढ़िया झगड़े करिहा करे